जानै छी आइ कलयुग में कहै छै कि सरकारी नौकरी मिलनाइ और भगवान के दर्शन बराबर छै। एहि कलयुग में जल्दी बौआ नहीं रे, मिलै काका। छै। लाले अरहुल के माला है मैया, गर्दन लगा लियो ना, गर्दन लगा लियो, गर्दन लगा लियो, लाले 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 अरहुल के माला है मैया। जाइ छौ कनिया के छोड़े ला नौकरी पर, ड्यूटी पर। जो बौआ, माँ भगवती से मनाबै छियै जे अहिना हमर पुतहु जाइत रहै आ नौकरी कऽ कऽ खुशी खुशी से खाना खा लियत की? हाँ ठीक छै। पराठा आ भुजिया एहन में धऽ लेली पुतहु- ने? हाँ, धऽ लेली टिफिन। भगवान एहन पुतहु के नजर ने लागे। बाबू, केकरो। हाँ। जा। पहिले जाइ छै कनि ड्यूटी छोड़े ला, लेट भऽ जेतै, बहुत टाइम भऽ गेल। तू सब खाना खा लिह। 2 बजे से एकटा मीटिंगो छै बाबू। अच्छा जाओ जाओ कनिया, मीटिंग सीटिंग जे होय सबटा कहियो के आयब, ठीक नहीं तऽ बहुते जे छै से बुझियौ अरे तऽ जाइ एहि केना छी? कलयुग में केना जाइ छी? साथे बौआ। जाइ छै, छोड़ि दै छै, फेर चलि आबै ए छै, बौआ, लाबे ला फेर सरिया जाइ के छै, लऽ टाइम कऽ भऽ दिहे जेतै। कनिया के। जानै छी आइ कलयुग में कहै छै कि सरकारी नौकरी मिलनाइ और भगवान के दर्शन बराबर छै। एहि कलयुग में जल्दी बौआ नहीं रे, मिलै एकटा छै। काज कर न। की? जा। हम तऽ कहै छियौ कि एकटा मोटरसाइकिल लऽ ले। मोटरसाइकिल लेबै जहिया होतै तहिया हाँ। लेबै। हम अभी तऽ दुनू टेम्पू से प्राणी सोचै हाँ। छी ओहि के बारे में। ओहे के बारे में सोचै छी कि कनिया, जहिया होतै तहिया लऽ लेबै दरमाहा ठीक से में। जाओ, हमे मलिया में तेल गड़का के रखै छी। कनिया। हमरा कनिया के टांग दुखाय खात ना। ई की करै छबे? ए, जाइ गाड़ी छी। है तऽ राति कऽ थाकल रहै छै तऽ आबै छै तऽ किए ने तेल मालिश कऽ दै हमरा छियै? बात हम कहिए दै छियै तऽ तू सबके कोन, तोरा सबके कोन हाँ जरूरी तऽ है? से तू ध्यान रखिए कनिया हम के। कह दै छियै ऊपर नीचा गतर गतर मालिश कऽ दै बाबू छियै। के दूध रोटी, हाँ। अथी दूध रोटी होरिस पिया के नहीं छोड़ दियथिन, दूध रोटी आ भुजिया दियथिन। अच्छा ठीक छै, आ कते नीक कहलियौ हमर बौआ, पुतहु छै, जा। पाइ जे छै से अनाप शनाप में खर्चा नहीं करियौ। ए सब कियाकि एके बेर मोट रकम हाँ। उठबै छै, ताहि दुआरे अभी नहि उठेबै। हाँ, कियाकि सब घर में एकटा लेट एकटा होय कमाय बाबू, वाला बाद में छै। ओतऽ बतियेबा राति में, अभी लेट भऽ रहल है, कन जाइ जाओ छियै। कनिया जाओ, जे नीक से ना, काज करो। हमरा मायके खिस्सा करनाइ कोनो जरूरी छै? पाइ मिलतै ने तऽ ई झोपड़ीके हटा कऽ आ एतऽ जे छै से महल बना देबै आ देख पड़ोसी जड़ि मारतै। हमरा तऽ भेल कि अहाँ कहबै कि हाँ मौगी सबके होइ छै हाँ, कथी? कि घर दुआर भले बना नहि बना, कनि ई गढ़ा दिअ, कनि ई गढ़ा हाँ, से दिअ। तऽ लेबै। हाँ, गे माय, गे माय, हमरो मन होइए एगो झुमका लेम सोना के, पुतोह के एगो नौकरी हार की भेलै, लेबै। मन तऽ एकर जे अच्छा, छप चलू, छप कऽ चलू, रहल खा छै। लिअ, खा लिअ पहिले। पाइ के जे भेंट होइ छै तऽ देखा दै छियै कि हम चाहे। सुनू सुनू, अहींके खोजै छलियै, घरे जाइ छलियै तऽ मिल गेली। की भेल? बुझलियै, अहाँके बेटा हँ। एते जबरदस्त अछि जे हमरा घर से किताबो लऽ गेल आ उल्टे फाड़ियो चीर देलक है। से पहिले कहू। फाड़ि चीर देलक? हँ। ए तऽ अब तऽ हमही कहने रहे कि पूरा किताब लऽ आ, आ जब पढ़ि लिहेक तऽ दऽ अइहेक। तऽ दऽ अइहेक तऽ की कहने रहे जे फाड़ि दिहे दू टुकड़ी के? फाड़ि देलक हन? फाड़ि नहि देलकै हन। अब बताउ। एगो बेटा हमर हक पुत्र भऽ कऽ कहने एना कऽ गत्ता लगा कऽ रखने छलै किताब के आ तकरा पढ़ि लेलकै तऽ अहाँ सरिया कऽ अपने से दऽ अइतियै ने। अच्छा टेंशन नहि से लिअ, कहू ने। ओना हम टेंशन बेटा के नहि लिअ। पूछबै, कहै अहाँके बेटा अपने फाड़ि लेने होय तब? अहाँ कहले हमर बेटा, अहाँ देखलियै नहि फाड़ल। आइ हमर बेटा कते सैत सम्हरि के रखै छलै आ पढ़ै लिखै छलै। हमर बेटा झूठ नहि बाजैया, बुझलियै? झूठ नहि बाज। झूठ नहि बाजैया। अच्छा टेंशन नहि लिअ, तऽ की झगड़ा करे के मन है की? तऽ झगड़ा नहि करब, छोड़ि देब ओनाहिते। किताब किताब खरीद फटल है कऽ तऽ दिअ हमरा। हाँ किताब खरीद के देब, बुझलियै? लेकिन एक शब्द गाली वाली किया नहि दऽ बाजब? सकै छी, गाली बुझलियै कि किया नहि? देब गाली उली, आँय? गाली लए किताब के के बदला खाली है। किताब लेब आर कथी? किताब के बदला कुत्ता बिला जनमे नहि छी तऽ कथी है? सब कथी? अहाँके बेटा नहि कुत्ता बिला है? ज्यादा हमरा बेटा के कुत्ता बिला नहि कहू, बुझलियै कि नहि? कथी? बड़ नीक जना है, अपनो तऽ लगै छै कुत्ते सन के। ए भाषण ज्यादा करे है खाली, अहाँके मुँह तऽ आँय? थोथोर मैया जकाँ लगै है, अहाँ बुझलियै कि कहले नहि? सँ, कुत्ता आँय? बिला जकाँ हम कुत्ता लगै बिला छी। जकाँ तोर मुँह जकाँ लगै, कहि देबै तऽ भऽ जायत, नहि? कहै से नहि होयत तऽ अहाँ के कहै छियै? कोयला के खान मसाला किताब के निकालि बदला कऽ किताब भाषण लेब। करे है खाली। हम तऽ गलती केली कि अहाँ से किताब लेली, बुझलियै कि हम नहि? नहि लेती। कोई नहि देलक गाँव में, तखन हमरा से हँ। गेली लै ला, अभी भाषण तऽ तें दुआरे करे। गाड़ी दै छी। हम बुझै छलियै अहाँ ताहि बड़ नीक दुआरे छी। गाड़ी बड़, हमहूँ बुझै छलियै अहाँ बड़ नीक किताब के छी। बदला किताब लेब, ज्यादा किताब के बहस नहि करू, बदला बुझलियै कि नहि? बहस नहि करू, भाषण करे है खाली, उल्टे लऽ लेलक आ चिर सफर तन्हा। हाँ हाँ हाँ, कहाँ सफर तन्हा? हैं? की? की आर ठीक सब बढ़िया? छौ? हम तऽ ठीक छी, बम बम छी। हैं? हमहूँ ठीक छी। ई सब की भऽ रहलै हन? कहाँ गाँव कुछो घरमे? भऽ रहलै? हैं? की भेलै? केकरो बेटी उड़ि गेलै? हँ बेटी तऽ नहि उड़लै हन। तऽ? तू जे कनिया के जे नौकरी धरा देलक हन आ जाय आबै है आ सब कोइ ओकरे पर छ पड़ल, कोइ कमैनी नहि खटैनी, ओकर कनिये के घुमबै छौ जे भाइ तू कमा कमा के ला, हम सब खेबौ बैठ के रान तोड़बौ। तऽ की करियै? हैं? की करियै? बहू के नौकरी हमरा तऽ हम नहि खेबै, हम ओकर सियाँ छियै, हमर बाबू ससुर भेलै, तऽ उ नहि खेतै तऽ के खेतै? तू ई जे खेबह? पढ़ि लिख के तू एते देह दशा लऽ के की भेल तोरा? अरे कोई एकटा नौकरी करे ना, पढ़ि लिख के कोई कथी एकटा करियै? नौकरी भेलै। आँय? बहू है तऽ हमर है ना, आँय? नौकरी करे अपन कमाई है, हम खाइ छियै। बुढ़बो खाय हो, बुढ़ियो खाय हो, ओकर लागल तूहो खाय छह, एगो कमाई पर। खेबै ई पाँच किया नहि? गोरा। तोरो बाप के आँय? नौकरी है तऽ पूरा प्राणी खाइ छह ना, तेनाहितो हमरा बहू का ओ तऽ बूढ़ भेलै, ए, आब बूढ़ रिटायर भेलै, भेलै। ए, लेकिन तोर कोन लेकिन रिटायर पेंशन भऽ गेलौ? भेटै है ना। आँय? पेंशन पर तू छोड़ मार करे छ ना। तू कोन रिटायर भऽ गेल अभी? ए, हम क्या रिटायर होबै? तऽ फेर? अभी आराम से खेबै। जादे ने 35,000 के सैलरी है महीना। सुन। आ कहलखिन आ प्रमोशन होते तऽ 45,000 भऽ जेतै। सुना सुना, कहावत में है, बचपना बचपना में गया और जवानी नींद में सोया आ बुढ़ापा देख कर रोया। जब समय होता ना तब कुछो पता नहीं होते चलता। होते बैंक बैलेंस कऽ लेबे बहू के कमाई से, बुझलह ना? ओ, बुढ़ापा के लिए जेहन सोच तोरा सब लेबे। स्थिति है ना। अभी ये जमीन जथा खरीद लेबे, जगह जगह पर ए, खरीद के छोड़ देबे। जेहन तोरा सब रहन सहन है ना, हाँ। एकटा रुपया से आधी अगर बच जा तोरा सबके, हाँ। सबके चाटि जेबह तू सब। कोई बात नहीं। आ जमीन तोरा लेबह। केला करे जा फटा, हैं? केला तकलीफ होई ए, रूल लेने खराब बहू कर। हमार परिवार, बहू हमार बहू हमर कमाई ला जाई है, हम बैठ के खाई, तोरा केला तकलीफ होई है? तकलीफ हाँ, तकलीफ किया केना तकलीफ? होते? किया होता तकलीफ? अब कल हमरो बेटी पुतो कहे है जे हाँ। हमहू खराब तो हेता, तोरा सबके तोरा नौकरी पर जेबै, ओहो करतै। हम सब बैठ के खेबै, चूड़ी हाँ, पेर लेबै। हाँ, तऽ की करबह? मौगी ने चूड़ी पेर के खेबै। की करबह? अभी जमाने से है। नहीं नहीं, तोरा सब नहीं तो बाप बेटा आ, दुनू दूर जा। चूड़ी तोरा पेर लिह सब मुँह नहि आ लगाबै घर में बैठल रहिह चूड़ी पेर। आ खाइत रहिह। हाँ हाँ, हँसा, खूब हँसा। मतलब भूखे मरे छै तोरा नीक लगैत होता? नहीं तऽ हम हँसब नहीं तऽ हम करब, हमरा भगवान कथी के कमी नहीं करै? नहीं, तू दुनू नहीं नहीं बाप बेटा मिलके एक तरह से ड्रामा कऽ देलक हन गाँव में। कहला की ए, ककरा घर में चोरी करे लगलियै रे? चोरियो ए, से बेहतर ककरा केला। दरवाजा पर नाच करे लगलियै? हैं? हाँ, एक बात बताबा, तू आ तोहर बेटा कते हट्टा कट्टा ठीक ठाक छ, कमा नहीं होइ छै, पुतोह के कह छ नौकरी कर आ कमा के ला। आब बताबा उ तोहर पुतोह, हाँ, बुझि गेलियै, तोहरे बुझि गेलियै। पुतोह के देखाओ से हमर घर वाली कहे कि हम नौकरी करब। अब बताबा। सएह, घरवाली कहै छै। हाँ। रे, तऽ नौकरी कर। मतलब हम निकम्मा भऽ गेलियै कि ओकरा नौकरी करे दिए? हम अपना बदौलत हम कमा कमा के हाँ। लेबरे मिस्त्री के काम करब, नहीं नौकरी भेटत तऽ, हाँ। लेकिन ओकरा खिएबै। तोरा नौकरी हेतौ तखन ने। किया नहि हेतौ नौकरी, हैं? हौ? नौकरी हेतौ तखन ने तोरा। अभियो कंपटीशन के एग्जाम देलियै हन, बुझला कि नहि? बाप रे होबे बाप। करतै। रे, तोरा से बेसी पढ़ल लिखल छै जे लाइन में लागल छै, तोरा नौकरी हेतौ? तें लाइन में लगै छै, आ ओकरा एकटा बारे में बात नहि कह। सोचै छियै। एकटा बात कह, हाँ। हमर पुतोहु यदि पढ़ल लिखल छै, हाँ। नौकरी करै छै, तऽ तोरा कलेज किया फटै छौ? बहुत हमरो बीए केने है। हैं? हमरो बीए केने हँ, है। तऽ तोरा मौगी के नहि ओते टैलेंट हेतौ। टैलेंट की परचा है? हे, परचा परचा सँ हाँ। बीए केने हेतौ। ओकरा टीचर हाँ। के नौकरियो यार है, हम ही कहलियै नहि करू, नहीं करे दे, बुझलक कि नहि? टीचर रे। हाँ। ओ आजो नहीं छौ घरवाली। साफे मूर्ख छ। कहलियै तऽ बीए केने है। बीए केने छै। आ देखा, एहन कहलियै एक तरह से सुधार कर, हाँ। या तऽ नौकरी छोड़ाब रे, या नहि तऽ तू सुन, बड भेलो हंसी मजाक। हमर परिवार हमर घर में सब नंगटे नचते, नुआ खोलिए कऽ, तोरा कोनो मतलब छै? तऽ सब हंसी मजाक हम सीरियस में बदलि देबऽ, बुझलक कि नहि? जो जो। हमरा घर में अगर कुछ नहीं तऽ हमर छोड़ि के भाग हमर पुतहु नौकरी की केलकै? करेज फटै छै गौआ के। आब एकरा घरवाली के नौकरी नहि होइ छै तऽ हमर दुआक ना सब जे छै से जरैत रहै छै हमर घर दुआर देख। सुनत बड़ी धड़फड़ायल जाइ छथिन अथी लऽ कऽ, बुझलखिन? अथी लऽ कऽ जाइ छी हमर गाय के कथिया लऽ कऽ? हँ, घास ले जा रहल छी। की बात? घास ले जा रहल छथिन। आ ई जे हमरो घरवाला कहै है जे बेटा हम बैठ कऽ खेबौ आ नौकरी कर तू, तऽ ई नीक बात छियै? से पहिले कहौत। गे मैया, गे कोन मैया। हवा चला माने देलखिन ये हँ? आहा हा, हिनकर माने हवा पुतहु चला नौकरी देलखिन। करै छै तऽ हवा नहि तऽ ई चलेलखिन कोन गाँव जे छै से घरमे? अनर्थ भेलै? अनर्थ नहि भेलै मैया तऽ गे की मैया। भेलै? आँय? अनर्थ नहि, मैया गे मैया ई केना करै लोल छथिन, पटकी मैया। लोल पटकाबै छै? लोल नहि पटकेबै, ए ये, गाँव घरके संस्कार हमर नहि पुतहु जाइ छै करथिन। नौकरी करै लए, आँय? अहाँके कथी लए देह जरल? अहाँके कथी लए हमरा दालि किया गरै देह- छै? हमरा दालि नहि गलै, हमरा देह देह तऽ जरै छै हिनका, खा कुरै छै हिनका, जे हमरा घरमे आगि लगा देलखिन हँ। हम कहलियै आगि लगा देब? हम किया आगि लगा लगौनी? कहाँ के नहि तऽ अहाँ कम चोरनी छै, नहि जाइ छै, हँ? कम चोरनी हम कथी कथी छै? छै? हँ? कुछो नहि बेटा, लागल। बेटा नमर्द छन, घरवला नमर्द छन, हँ? नमर्द, कमे किया छन? नमर्द रहतै ये? नमर्दे छन अहाँ सनक ना, कम हँ? करनी मौगी रहतै तऽ घरमे रहतै। छन। मर्दावा कमाइते मौगी जे छै दहो रानी पूरा भऽ गाँव खैतै। घरमे सभक बहू कहतै जे सभक बहू के कहतै मर्दावा तू कमो हम बैठ कऽ खेबौ। मर्दावा कहतै मौगी जे छै से टांग में अच्छा, तेल लगा नहि, के एना टांग कऽ में पड़ल तेल लगा रहतै। के नहि बैठतै, जतै लाज लाज छिछियाल हेबे नहि बौआ करै ले, जतै कुर्सी पर बैठै ले, से हाँ, सब चुप रह। मर्दावा सब हमरा बतियाइ घर ले, बड़ अहाँ नीक। कुर्सी पर जाहि दिन बैठू गऽ, पुतहु चाहे भागल, नहि जाउ। उड़ल तखन हम बुझबै। अहें उड़हर जाउ ने। हम किया उड़हर जाउ? खानदान उड़हर जाउ। हमर तोहर पुतहु खानदान उड़हर उड़हरतौ, तोहर खुटनी खानदान बुकनी वाली मौगी तऽ तू खबरदार छह, घर के खबरदार। ई जे संस्कार रखले गाँव घर में तऽ देखिए की हेतौ से। चल। बाप रे, हे हे, यह यह देखाओ से हमर घर वाली करे है। अहा, जा। तनिको शरम नहीं होया? तोर बाप मिलल रहे हमरा, समझलिए? तू तो हमरे पर टूट पड़ल। किया नहीं टूट पड़त? कथी टूट पड़ जाए? अहाँ जे अहाँके घरवाली अहाँके माथ पर हगत कि अहाँके कढ़ाई में हगत अहाँ ने बुझब। एकदम सही बात कहि रहल छी। एना जे चश्मा लगा के जीट जाट में चलै छियै। अरे लगेते किया ने, ई अपन कमाई के लगबै है। कमाई है, नौकरी करे है त लगबै है। मतलब तोरा सकरता नहीं है तू कमा के हम देबह। किया, हमर बहू कमाए त हम किया कमेबै? बैठ के हम खेबै। क्या रे डर? कमाई छियै ने हाँ। जे अहाँके सात पुरखा खाए तैयो नहीं घटतै। हमर पुरखा किया खेतै ज्यादा? बुझली? मुंह सम्हार के बाजू। ए, बुझलियै? ए, मुंह समार के तू बाजल कर जे कह देलियो हन। देखो, अगर यह ड्रामा चलत रहला, हमर घर वाले अगर एन्नी से ओन्नी भेलै हाँ, तऽ फेर आबि के हम ओकर पूरा हम चुली ठीका तुली ए फोड़ि देबौ ओकर घर पर। ठीका रखले छियो। हमर गार्जियन छियै। हाँ, हमर गार्जियन छियै। गार्जियन ने हमर अहाँके घरवाला देख के के किछो बजबे नहि अहाँके करैया। देखाओ से हमर कनिया अहाँके के रहत, तऽ हमहूँ नौकरी सुनत, करब। देखास की तनी करैया अहाँके अहाँ कनिया के कब्जा में अहाँके रहत कि घर नहि वाला रहत, एक बुझू तरह ना। से मतलब जेहन तेहन है, अहाँ देखै तऽ छियै समझदार घर छियै। वाला के कब्जा में छियै, छोड़ा जाइ छै, लाबा जाइ छै। तऽ? अहाँ जकाँ कतौ ताश खेलै छी आ मौगी बच्चा के लटकैले दूध पियबैत घुमैया। ताशो खेले छियै तऽ मौगी के हम अंदर में रखने छियै, घर में रहै है। सुनू ना। हमरो मौगी अंदर में नहीं, है। नहीं, तें अंदर में- देखिए रहल छियै। सुनू, अहाँ अंदर में मौगी के रखै छियै कि अहाँके हाँ। मौगी अंदर में ककरो और रखैया, ओ तऽ भगवाने ए, जानै ज्यादा मुँह सम्हार के बाजू। छथिन। हमर बुझली? मौगी के रखै फेर कह दै छै ओहे तऽ रखै बाजू, दो। बाजू। तें दुआरे जाइ छियै हे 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 नहि कह। तऽ चार किता केस कऽ देब आ सुतल रहबै, घर में लड़ैत रहबै। ओहि केस के बारे में बुझली? बुझै छियै कि हमहूँ बुझै छियै। पाइ के गर्मी छै, पाइ के। अहाँ की बुझै पाइ के छियै? गर्मी है हाँ? तऽ की समझ लल्लू लेकर पज्जू से मुँह लगाबै छी, चल। काम के कहि दै घर छी। में अरे कोनो हमरा नौकरी से कोनो टकराए हमहूँ तऽ वाला तेहने छी। कह देबै गाँव में ककरो हमरा से टकराए वाला के सोचऽ पड़तै। चार किताब से सोचऽ शुरू करबै आ 10 किताब पर जाय ए, देबै। ज्यादा अथी मुँह सम्हार के चल। फटै छै तब, पढ़ल लिखल छै तऽ नौकरी नहि करतै तऽ। चाचा प्रणाम, कुशल प्रणाम। छियै? हँ हँ, कुशल छी। हैं? आ तोँ कुशल छै ने? तऽ बम बम छी। आ तऽ हमहूँ बम बम छी। हँ। बाप रे। आ ई सब की भऽ रहल है? पुतोहु के जे नौकरी धरेलियै, दुनू बाप बेटा बैठ के खाइ छियै आ ओकरा भेजै छियै, ई सब सब बात है। अहाँ तऽ बुजुर्ग छियै और बुद्धिजीवी भी छियै अहाँ आ गाँव के जानल मानल व्यक्ति भी छियै। अरे हमरा एकटा चीज बता तू, जहियासँ हमर पुतोहु नौकरी केलकै, पूरा गाममे जे छै ने सबके हरियामे जाकऽ हमर पुतोहु हेग देलकै। आँय, नौकरी ज्वाइन केलकै, सबके घरमे जाकऽ जते हरिया चूल्हा छलै सबमे जाकऽ हमर पुतोहु हेग देलकै। ओ बात नहि छै, अहाँ बजै छियै गलत बात, बुझि गेलियै? कहावत में है, गोरे गोरे मुखरे पे काला काला चश्मा। हँ, तऽ पढ़ल तौबा लिखल छै। खुदा खैर करे। हाँ। खूब है करिश्मा। हँ, तऽ ई जे करिश्मा फैशन- करतै ने। एकोटा के पुतोह हमरा पुतोह सन सुन्दर छै रहो आ नहि ओते पढ़ल लिखल छै, तब जे पढ़ल लिखल रहतै, जे सुन्दर रहतै, से करिश्मा करबे करतै बौआ। ओहो बात बुझली ना? तऽ चूड़ी कीन लिअ दुनू बाप। हाँ। आ पेर लिअ आ मेरे हाथों में नौ नौ चूड़िया है। नहीं। बजबैत रहू। नहीं, तू बुझलियै? सब चूड़ी पेन दुनू बाप बेटा सुन ना, आ ओकरा भेजल करू ड्यूटी। आब तू सब चूड़ी पेन कऽ घर में बैस। हम सब की, हम सब बुझली ना? कमाइ छी अपने से। हाँ। अहाँ सब नहि देने छी ए, बैठल। कमाइ छै सा आ की पुतहु के कमाइ पर हाँ। ऐश करै छी। की हैं? कमाइ छै से हमरे रान देखै तोड़ै छियै। छी, मुर्गा तोड़ै रान छी। तोड़ै छियै। हमरा घर में पुतहु नौकरी केलकै तऽ बुझलियै? मिरचाइ जकाँ लगै छै, मिरचाइ अरे जकाँ। बैठ के खाइ छै हाँ। तकर हमरा मिठाइ वाह, लगैया। आइ जे कहि देला से कहि कहि देला से कहि देला। दोसर दिन नहि कहिया, नहि तऽ ओहि दाँत देखबै छै ने, तोड़ि देबौ दाँत। नीक बात कहै छी। तोड़ि। कतऽ गेली ना? जाइ छियै। कतऽ गेलखिन? लेट भऽ रहल छी। सएह देख बौआ, नहि यऽ ना, घरमे नहि यऽ। हमरा कहलखिन तैयार हो, हम अबै छी। एना करू ने कनिया, अहाँ तऽ कए दिना जे छै से ओहि दिनसँ गेलियै हन, तऽ अहाँके तऽ देखले सुनले रास्ता पेड़ा हेतै, तऽ एना करू, चलि जाउ। नहि बता माय, कतऽ हमरा गेलियै? देखल छी तैसे की, लेकिन ओ सब दिन छोड़ऽ जाइ छथिन, लाबऽ जाइ छथिन, तऽ हुनका से बिना पुछले चलि जेबै तऽ कहीं जे बुरा लागि कनिया, जायत। हम छी ने अहाँके साउस, हम गार्जियन छै ने, कोनो दोसर नहि जे बेटी पुतोह नहि तऽ अहाँ लबरी लुची छी जे अहाँ जैसे ककरोसँ बात करबै। ना, अच्छा तऽ पहिने हुनका आबऽ देथुन, हम पूछि लेबै, तकरा बादे हम जेबै। नहि नहि, लेट हैत कनिया, अहाँ जाउ। हम जे हम अयतै ने हमर बेटा तऽ हम समझा देबै। बहुत लेट भऽ गेलै, तैयार भऽ गेलियै? कतऽ चलि जाइ छियै अहाँ? अरे की कहै छी, रास्ता में एकटा आदमी घेर घेर रहने चौक पर। मैं हमरा मैं हमरा कहै छथिन असगर चलि जाउ, देखल तऽ होइए नहि गेल। नहि, असगर केना जेतै? लेट होइ छलै ने। लेट होतै तऽ हम छियै ने, जाइ छियै, छोड़ि देबै, चल। ठीक छै, मैं खाली हाथ। अच्छा जा, कते नीक हमर पुतोह रोज चलि जाइ छै नौकरी पर आ तब जे छै से 20-25 हजार रुपैआ लऽ कऽ आबै छै। आब हमरा तऽ बुझियौ मोन होइए जे केना एते कहियो हमरा जवानीमे नहि खुशी रहौ तते अखन हम खुशी छी। चला देलकै क्या नहीं, सुनो सुनो। अरे की कहू, हमहूँ परेशान छी। की परेशान छथि? हम खुद परेशान छी। ई बुझलखिन? कोन बीमारी फैला देलकै हन घंटी काका के पुतोह से सौंसे गाँव गुलगुल भइए गेलै आ हमरो कनिया कहै जे हमरो आब नौकरी धराबो, हमहूँ काम करब। गुलगुल हमहूँ की हेतै गाममे? आब देखथुन, हिनको कनिया कहै छनि आ की कहै छै, हमर जे छै घरवला छै से की कहै छथिन ओ जे तू की कहै छै कमोग आ आ हम बेटा हम बैठ कऽ खेबो। आब कहत इएह सब बाकी छै। इएह एगो रहि गेलै गाँवमे। आब ई बीमारी फैला देलकै सौंसे। आब ई बात हमरा अच्छा नहि बुझायल। काल्हि मिलल रहै, हम सब बात कहलियै हँ तऽ कहै हरे बोरा तोरा देह जरै हौ, तोरा ई होइ हौ। लोकके किया देह आँय? जरतै? अपना कमाइने में घुन लागल छै, बेटा छै से बेटा कमेतै से एतेक घटा घटा लऽ कऽ से पहिले आ कहू। ओ की तऽ आँय? दुनू बाप बेटा बैठ के खाइ है। तऽ ई सब नामर्द है तऽ सब गाम में नामर्द छै से पहिले कहू। अरे ओकरा बहुते बेइज्जत केलकै काल्हि, चूड़ी तक पहिरा देलियै, चूड़ी पहिर के अहाँ नाच करू। हमर देखथुन हमर घरवाला नौकरी के रिजाइन दऽ देलखिन बुझलखिन। आ कहै छै नहि कमेबो खटेबो, नहि कमेबे तऽ भुखले रह गऽ। आब कहत केना कहिए हमर राजपाट संसार चलते केना? बुझलखिन। बौआ के स्कूल के फीस बाकी छै, सबटा बाकी छै, आ कहै तू दिन राति लड़ाई कर, जखन तखन अंगना आबै छै की दिमाग में सेट कऽ गेल छै ओतबे छै। ई गाम घर के संस्कार हिन केलकै, एकरा कहै नहि छै, 10 गोरा मिल कऽ से जुलुम करै छै। आ जे हाल अहाँके से हाल हमरा, बाप रे बा। हम तऽ जखन अंगना गेलहुँ टपलहुँ पैर देलहुँ आ ओतबे नौटंकी ओतबे नौटंकी। हम तऽ एकदम बुरा हाल है हमरा बुझलहुँ, डर से हम छिटकैत रहै छियै अंगना नहि। एक गोरा पोखरी में डूबि गेलै तऽ सब एहि लागल डूबि जेतै गाम में बुझलखिन। तऽ एकरा कहथिन जे नहि तऽ एहन एहन कते घर के ई उजाड़तै, ई सबके खराब कऽ देलकै बुझलखिन? गाँव में, आ सबके मन बढ़ि गेलै एना जे कनिया केहन बनिया। केहन नौकरी वाला सब बैठ रहतै आ कहतै जे की कहै थू करै छै, सबके जरै छै हमरा थू पुतहु थू के करे। देख। ए कहाँ है, कहाँ है छ? की बात? अपना बेटा पुतोह के समझाबे किया नहीं छ गे? कथी केलक हन? आँय? कथी केलक? हमरा गर्दन पकड़ के तोड़ देलक हन। गर्दन जो बच गेल गर्दन। अहाँके तऽ गर्दने ए। पकड़ा तोड़ देलक हन। हम तऽ कहै छियै गर्दन पकड़ के मचोड़ि के बढ़िआँ से चूल्ही में लगा मतलब देतै। जेहने पुतोह तेहने साउस। आँय? नहि ए यौ, हमर पुतोह जे छै से नौकरी करै छै, हमर बेटा जाइ छै रोज पहुँचाबै लए, हँ। तऽ कथी जे छै समाज लोक के सबके जे छै वएह डालि वएह देल रहल छै। नौकरिये बुझियो हमरा टेंशन डालि रहल हन, बुझलियै कि नहि? माने देह जरैया, माने हम सब जे छै से गरीबी में जीवन हमरा सबके बीतै छलै तऽ बड खुशी होइ छलै। अहाँके पुतोह नौकरी करे है? हाँ। उ देखाओ से हमरो कनिया के रहल कि हमरो नौकरी धराओ। तऽ धरा दियौ ग। हम किया सस्ता धरेबै? छै। अहाँ जकाँ छी। कहै छै कि कलयुग पुतोह में के नौकरी सरकारी धराओ। नौकरी आ सएह के समझलियै? बेटा के आ कहबै घर। भगवान के दर्शन केकरो केकरो हाँ, नसीबे हाँ। वाला के मिलै अहें छै। के दर्शन दऽ रहल हन, करबाउ किया नहि? दर्शन। आ अहाँके जहिया घरवाली भागत के न पुतोह तब पता चलत कि की महिला। खबरदार कालू बुआ, हैं। एहन बात जगर बजलियै तऽ जी पकड़ि एहने हमरा होबे काटैए अबै करत। छै। अहाँके हमर पुतोह के तऽ पुतोह हम ओहन नहि देखब, छै। हमरा हमर पुतोह गर्दन पकड़लक खानदानी हन छै। न, ओकरा पता चलेबै, बुझलियै कि नहि? पता चलेबै। आइ दिन से अगर आइ हमरा लगन बोललियै आ हमरा लगन दोसर दिन से बोलबै तऽ एकदम जे छै सब नहि किछो कहलहुँ, लेकिन हैं। तोड़ि कऽ झीर कऽ देब बढ़िआँ से ज्यादा मुँहके अथी नहि तोड़ि देब। करू, मतलब सास पुतोह के रंग। तब की बजार खसुआ टुनकी बा एगो हमरा गर्दन पकड़ि के पुतोह के एगो देख थापड़ अथी होइत मारी। रहैया टटरीबा से भागू हमरा लग से, एक बेर बाजि सकै छी। रे बा, जेने पुतोह है जेने सासो है। सुना सुनत हिनके खोजै छलियै बुझलखिन। हाँ, ई ई गाम रुपैआ तुपैआ के काज छ? हमरा रुपैआ के काका नहीं है जरूरी बुझलखिन। हाँ। लेकिन गाम घर में कोन बीमारी पटा देलखिन से कहत पहिले। आ हिनकर पुतोह नौकरी केलकै, हमर घर वाला देखै छलखिन 20,000 के रुपैआ कमाइ छलै से तऽ ई देखै छलखिन से कहत पहिले। आ से ओ नौकरी के छोड़ देलखिन हँ। आब हमरा कहै छथिन जे हमहूँ की कहै छै बैठ कऽ खेबो आ बेटो के बैठ कऽ खिएबो आ तू एकटा काज कमो करऽ रे। बुझलखिन। एकटा काज करऽ। की कहत? घरवला तऽ ठीके कहै छै। हाँ। एहन करऽ, घरवला के कहक जे कि अहूँ कमाउ हाँ। आ हमहूँ कमायब। हँ, दुनू आदमी नौकरी पकड़ि लऽ, हाथ में हाथ दऽ कऽ दुनू आदमी जइह कमाइ लए। एगो चीज कहत चाचा सुनत, हाँ। हम बीमार छी से पहिले कहत। सब दिन से बुझै छथिन जे बीमार छी। नहि, नहि, आँय? तोरा तऽ बीमारी- आ ई हमरा हाँ, की हाँ। कहै छै आब ई देह रहि गेल जे हम हाँ। जब कमाइ लए से आ नौकरी के रिजाइन दऽ नहि देलकै नहि हन। देखऽ होइ छै आँय? कि बहुत जनानी के जे छै ने नौकरी के नाम से बीमारी धऽ लै छै देह फेर में। देखथुन हाँ। उल्टा सिल्टा नहि बाजथुन बुझलखिन। एक स्थिति आइ आदमी हमरा एकटा बात कह, से बात कहथुन ओ बुझलखिन। सब बात किछु नहि छै। की नहि छै? भगवान जे हमरा रुपैआ दऽ रहल छै, हाँ। हाँ, बढ़िया पोस्ट पर हमर पुतोह काज करै छै, हाँ। तऽ सबके जलन होइ छै गाम में। ई बात तू ही टा नहि बजै छह। देखथुन जलन नहि होइ छै काका, एगो हमर चीज पुतोह सुनत। की काज केलकै जेना लगै छै कि सबके हरिया बटुक में जाकऽ खा सुनत ना, लेतै। खा किया लेतै हरिया बटुक में? आ अपना थारी बाटी में लोक अपने खाइ छै बुझलखिन, दोसर आदमी नहि जाइ छै खाइ लए। आ पाइ कमाइ छै तऽ हिनका देतै, दोसर किया जरतै? से जेहन कमेतै तेहन नीक बुझलखिन। तोहर- लेकिन ई कहै छियनि जे आब हिनका देखलकै तऽ आब की कहै छै हमर जे नौकरी छोड़ि कऽ रिजाइन दऽ कऽ तकर बाद की ओ तऽ कहै छै, तोहर कहै छै घर वाली कमाबऽ। मूर्ख छ न। से पहिले कहू। ए, आँय, ई तोहर नीक बात घर भेलै? सुन न, तोहर घर वाला मूर्ख छ बुझल न। हाँ। हाँ, ओ पढ़ि लिख कऽ मूर्ख आदमी छ बुझि गेलहक ना? मूर्ख आदमी तऽ हाँ। छेबे करै, लेकिन ई हमर कोन बीमारी? हमर बोरा के- पुतोह नौकरी सुनत करतै। ना, बोरा के कनिया सेहो कहै छै जे आब हमहूँ कहऽ जायब दऽ, नौकरी करै लए कहऽ दऽ, तऽ हम की बुझलखिन? करबै? कहऽ तऽ दऽ। गाँव घरमे बड़ नीक करै छथि बीमारी पटा दऽ हमरा समझाबै लए आबै छै दिल हमरो घायल बा हाँ। बड़ी गीत गाबैत जाइ छियै अनका घरमे अहिना आगि लगा दियै आ अपने गीत गाबैत जइयै बुझलियै ने कथी आगि लगली है केकरा घर में हम आगि लगा देलियै हाँ आगि नहि लगेलियै ई तऽ भरि गाँवमे अहाँ आगि लगा देलियै बुझलियै बीमारी पटा देलियै से केलियै देखियौ आइ अहाँके कनिया नौकरी करै है नहि अहाँ जाइ छियै ओकरा पहुँचाबै लए आनै लए आब देखियौ अहाँके भैया काम करै छलै अहाँके तऽ पता छलै से पहिले कहू हँ 20 हजारके महीना कमाइ छलखिन सरकारी नौकरी छलै तकरा रिजन दऽ देलखिन हँ। हमरा की कहै छथिन जे आब हम नहि कमेबौ तू कमो आ हमर बेटो खायत बैस कऽ हमरा माइयो बापके तऽ सब सही तऽ कर रहल है जाना अहाँ कमाय लए की करबै तऽ कमा में देखियौ। लज्जा है ये केहन बात कहै छियै बौआ से कहू पहिले अहूँ पढ़ि लिख कऽ सठिया गेलहुँ हन बुझलियै देखियौ लोग चोरी करे छिनरपन करे तो ओहिमे लोग के लाज लगे लेकिन मेहनत कऽ के कमाई के खाय में कोनो लाज शर्म चाहे मौगी कमाई चाहे मर्दाबा कमाई सुनू बात पहिले, बराबरे है मेहनत करै छै उ औरत जकरा मर्द नहि रहै छै उ करै छै मेहनत बुझलियै आ जकरा पास मर्द रहतै आ उ मेहनत करतै तऽ नीक लगतै से पहिले कहू नौकरी छोड़ कऽ बैठ के आगो चीज कहू हम बीमार रहै छी से तऽ अहाँके पता छै आँय? से तऽ हमरा पता बुते हेतै कमायल से पहिले अहीं कहू लेकिन करबै कहिया अगर कहै है तऽ कऽ लिया की भऽ नहि जेतै हम करबै आ घर वाला के साथ यहाँ अपने अथी कऽ दियौ ड्यूटी पर चलि जाउ देखियौ केना हम अपने दौड़ी रिजन दऽ देलकै तऽ अपने हमरा कहै छै तू ज्वाइन लऽ कऽ तू जो कर लेबऽ हाँ, तऽ की भऽ गेलै? जाउ ने, कऽ लिअ ने। हाँ, हम तऽ सब देखै छियै अहाँ आरामसँ काज बैठ कऽ। करू ने आरामसँ बैठ कऽ खाइ छी हाँ, तऽ की कनियाँ के करब? कहियो नौकरी छोड़ि देला बोरो के कनियाँ किया कहै छै, छोड़तियै हम कोई हमर नौकरी घर चला दे करब। कोनो हमर परिवार घर चला दे छोड़ देलक, देतै तऽ आँय? किया चला किया दै छै? छोड़तै से कहाँ चला अरे दै हम छै बैठ के ककरो? खेबै हमर बहू से कमेतै पहिले। बैठ कऽ खेबै आ बहू कमेतै बतेबै औकात देखेबै जहिया अथी होतै ने की की केकरा ओकरा देखब ए ककरा औकात देखेबै घंटिया के जे पुतहु है ओकर बहू दुनू तऽ तेहने है अरे ओकर नाम नहि पूछो नाम ओकरा पुतहु के समझलियै हमरा बुझा गर्दन तोड़ि दी अकरा साउस के समझलियै हन इएह बात कहली कि तोहर पुतहु एना केलक ओ थापर मारलक हन बताबऽ नीक बात कहैत मे ई हाल जे करे हमरो भेटल छलै अहाँके बुढ़बा घंटी काका ओकरो कहलिए ऊ तऽ घमंडे से चूर है ओकरा समझनाइए बेकार ओकरा हम तऽ कहै छियै ओकरा घर में कुछ होय ककरो माने मतलब नहीं रख बुझल कि नहीं नहीं रख साफे तेना बदले उ अथी कऽ के जे हम परेशान भऽ गेल यौ महाराज कहीं के तू कम तऽ से कम परेशान लौट छह भऽ के रह ने आ हम घर वाली से परेशान छी घर वाली नहि हमरो परेशान वएह बीमारी तऽ कहलियै तें हम कहलियै बुढ़बा के हमरो घर में वएह हाल 8 बजे बिजली नहीं खानो नहि बनेलकै राति में कहीं नहि बनेबा तऽ नहि बनेबा भिनसरो में नहि बनेलकै नाश्ता हम भागल घुरै छियै चौक चौराहा कहीं हम नौकरी करब एना करब ओना करब हैं ई ओ सब होय। समय ते समय ते बुझल समय ते तो कायद ओकरो देखेबे बुझल गे दाइ सबटा काम हल्का कऽ लै छै जा हमर पुतहु अयतै ताबे लेकिन आइ तऽ दरमाहा मिलै वाला छै आ बढ़िआँ से सब पैसा के रखै छै नहि हेतै तऽ कहबै दू टेलर ईटा गिरा लिअ धीरे धीरे कने अयलै कहाँ अयलै हन बौआ गेलै हन आनै लए एखन तक नहि अयलै हन बैठू ने कहलहुँ की हाँ। बैठू ने कहै छी अरे तऽ बैसब कथी भरि दिन तऽ बैसले रहै छी कहलहुँ की हाँ। कनिया के जे दरमाहा मिलतै हाँ। तऽ धीरे धीरे दू गाड़ी ईटो गिरा लेबै आ आइ कहलियै कि जे आब के नीक साड़ी सब लेबै किया तऽ की कहतै जे ललमुनिया के पुतहु नौकरी करै छै आ ओकर साउस एहने साड़ी पहिनै छै बढ़िआँ से एकदम बनारसी साड़ी लेबै आ उ हे पहिन कऽ सुनू चलबै सुनू सुनू हाँ ई बेसी छहर महर नहि आ करू कनि गला के हार अरे सुनू लेबै। ने हमर बात आँय? गला के हार लै छै पेट में जे जाइया ओकरा देबै कि नहि देबै जे पेट में दैया सब बहुते रुपया भेलै यौ किराना। रास हाँ सब किराना वाला दुकान वाला के दऽ देबै और कहलहुँ कि मंगलसूत्र आ नथिया ई वाला ये लऽ लेबै। किराना वाला के 10-12 हजार भऽ गेलै ओकरा पहिने दिअ दिअ जा जा बौआ की भेलै रे केकरो से झगड़ा भेलो ये भरि गांव के मौगी मुनसा लगले रे भेल होते केकरो से झगड़ा ए तोरा कहै छु केकरो संगे झगड़ा छै ए गौआ सब अहिना जरैत रहतै बौआ ने सुन हैं? हमरा एते जरैत कह रहते अरे हैं? दोसर मौगी मुनसा के जा ए, दोसर मौगी मुनसा के ताना मारतो तेला कान में और सीना तान का चल हाँ की तोरा भेलै? घरवाली के नौकरी भेलो त तें रे कौन रे के सार की कहल को है रे कनिया के दरमाहा मिले वाला रहे त तू किया रास्ता से घुर के चली जैती ना ने रे पैसा सबके अलुआ दरमाहा मिलते मौगी रहि गेलो कोनो मर्दावा लग के ई की बाजै छी बौआ रे कनिया हे हे दिमाग दिमाग खराब भऽ गेलो अरे आबै छै तऽ कतौ दोकान तोकान में रुकल हेतै कतो ने बाबू सबसे खोजलिए कतो नहीं है पुछलिए तऽ कहलकै जे ड्यूटी पर एबे नहि केलै हन जबकि हम गेट पर छोड़ि के हम चलि ओतऽ एलियै। बैंक तक गेली रह जतऽ पैसा भेटतै, बैंक तक गेली रह बैंक मे। कतौ नहि है। सबटा गौआ के नजर लागि गेल, सबटा हमरा कहै छल। हट घड़ी मौगी फोन से बतियाइत रहै छल। हट घड़ी कहै छलै कि केकरा से बतियाइ छी, तऽ कोइ सुपरवाइजर के फोन है, तऽ मुंशी के फोन है, तऽ फाइल उमर उमर करे के। हमरा की पता कि मौगी उड़ै जेतै दोसर मर्दाना घर के के काम लऽ काज भनसा उनसा हम अपने करै छलियै, से चलि गेलै। पता नहि केकर नजर लागि गेलै आ केकर जे छै से के कतऽ चलि गेलै, नहि सबके गेलै। दूसै छलियै, गाँव घर सब के हमरा लोग सब मना के करै कहै छल। छल कि मौगी के नौकरी नहीं करे देला, मौगी के नौकरी नहीं करे दे। हमरा ओहि दिना चुगलिया रहे, ओहो कते हमरा झगड़ा केलकै ने, कालुआ रहे सेहो हमरा अथी केलकै। सब ताना दै जे एक दिन ने एक दिना जे छै से पुतहु चलि जेतै, तऽ ओकरो हमे गारि बात देली। आब हम बाप रे केना बाप। के रास्ता उ सब जे निकलबै? सुनतै तऽ सब आओर जे हँसतै। आब हम जी के की कहबै छै, हमहूँ मरि जाइले, हमहूँ मरि जाइले। अरे रे बौआ, रे रोकी ना।